दरभंगा जिला के बिरौल अनुमंडल अंतर्गत कसरौर गाम के ज्वालामुखी भगवती के ख्याति दूर दूर तक पसरल छनि। एते श्रद्धालु सिमरिया से गंगाजल भरि के मंदिर में माँ ज्वालामुखी के अर्पण करै छथि। मैया के दरबार में नीक मोन से भक्त जे भी मनोकामना मांगे छथि, माता ओहिसँ बेसी दै छथिन। एहि लेल लोकसब साल भरि एहि मंदिर में भगवती के अस्थायी पिंडक पूजा करै लेल दूर दूर से पहुँचै छथि। स्थानीय बुजुर्ग सबके कहबाक अनुसार सैकड़ों वर्ष पूर्व भगवती हिमाचल प्रदेश में भक्त अफरोल गाम के लखतराज पांडे नामक व्यक्ति के साक्षात दर्शन देलखिन आ वरदान मंगबाक लेल कहलखिन। हिमाचल के ज्वालामुखी दरबार में सेवा कऽ रहल भक्त पांडे हुनका से अपन गाम चलबाक याचना केलनि। माता हुनकर बात मानि के हुनकहि संग चलि देलथि। लखतराज कसरर के जंगल में जा रहल छलथि। बेसी समय धरि चलला पर थकान भेलासँ ओ एकठाम बैसि के आराम करय लगलाह। किछुए काल बाद ओ भगवतीसँ गाम चलबाक आग्रह केलखिन। भगवती कसरर वन के सुंदरता आ स्वच्छताक बात कहि भक्त लखतराज पांडेसँ हुनका ओतहि स्थापित कऽ पूजा अर्चना लेल इच्छा प्रकट केलथि। भक्त पांडे हुनका ओतहि स्थापित कऽ देलखिन। तहियासँ आसपास केर भक्त श्रद्धालु लोकनि द्वारा मैया ज्वालामुखी के निरंतर पूजा अर्चना ओहि निर्जन कसरर वन में होमय लागल। कालांतर में यह कसरर भगवती के रूप में सुविख्यात भेली। एकटा और खास बात ई अछि जे एहि गाम में किनको घर में भगवती के स्थापना नहीं कयल गेल अछि। गाँववला सबके सबटा शुभ काज चाहे शादी बियाह होय या मुंडन उपनयन सबटा माँ के प्रांगण में संपन्न होइत अछि। भगवती के महत्व के साक्षात उदाहरण यह अछि जे हुनकर अनन्य भक्त शंभू बाबा बिना अंजल ग्रहण केने आइ कतेको वर्षसँ हुनक सेवा में लागल छथि। शंभू बाबा अपन एकटा छोट कुटी में निरंतर यज्ञ अनुष्ठान कऽ रहल छथि। मानता इहो कहैत अछि जे शंभू बाबा में सिद्धिक वास अछि। ओ नित्य वायु मार्गसँ सिमरिया पहुँच ओतहिसँ गंगाजल आनि भगवती ज्वालामुखी के विशेष पूजा अर्चना करै छथिन। एकटा सिद्धि योगी के रूप में शंभू बाबा जानल जाइ छथि। दूर दूरसँ लोक मैया के दर्शन करबा लेल तऽ अबिते छथि, हुनका सभक मोन में शंभू बाबा के दर्शन लेल सेहो ओतबे व्यग्रता देखल जाइत अछि। अहाँके अगर ई प्रस्तुति नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, संगे घंटीके निशानके दबा देबै ताकि नवका वीडियोके नोटिफिकेशन अहाँ तक पहुँच सकै। संगे वीडियोके लाइक और शेयर जरूर कऽ देबै। तऽ विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।